बाप रौ बा, एहि जूड़ शीतल के दिन में एक भिनसरे मर्दबा उठले कोन गांव चलि गेल है, कोई थाहे नहीं है। एहि सब गाछी कलम पटाबऽ के है क, आ तब है दीवाना बनल। तऽ की तऽ कतऽ चलि गेल है क? आँय, हमरा अपने लगे है गाछी कलम पटाबऽ पड़तै। छौड़ा आर जे रहे ते घूमे लए गेल आ यावत लोके मौगी भोरे भोरे टें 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 बजै छै। कथी भेलै? आइयो गाछी आर है पटाबऽ के, आइ जूड़ शीतल से अहाँके मालूम नहीं है? तू सुति कऽ भी उठली से तू बुझै छी हम कतऽ गेल छली, कथी हाथ में? तो अहाँ गेल छलै गाछी पटाबै लए? तऽ तोरा कथी लगौ? हमर घूमऽ मन गेल छली हम? हमर मन छौड़ा आर तर गेल छलै घूमै लए। छौड़ा आर साथे खाली घूमे लए जाइ छी हम, छोड़े आर साथे घूमे जाइ छियै। तऽ जाइ छै तऽ अच्छा, ई झगड़ा तगड़ा नहि करू, आइ पबनी के दिन है। हम अबै छी कनि ओहि अंगना से की कतऽ ओ कतऽ ओ अंगना कन्नी केकरा लग? ओहि छौड़ा के जे पोरगा खून जे आंगी जे फाड़ि देलियै, इएह छौड़ा लऽ जाइ छी, कनि हम खेल के अबै छी। बेलगोमरा लग? हँ। ओ जे छौड़ा के एक बेर कोन छलै? हँ, आब आंगी जे फाड़ि देलियै। अच्छा। तऽ ओकरे जाइ छियै, ओकरे लऽ जाइ छियै, फेर से जाइ छियै जुड़ा देबै, बढ़िआँ जैता। जाओ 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 जाओ। हँ। जाओ। देख, 4 कट्ठा खेत छलै, एहिबेर गहूँम नहि भेलै हन। ओहो बीछ बीछ के एगो के शीश लऽ लियै तऽ झाड़ि रहल छियै। काकी, काकी, बेलगोबना कतऽ छनि? की यै कनिया? आइ जूड़ शीतल हे। तऽ की कहै छियै बेलगोबना के? हैया देखै छथिन के ललियै ये खेलै लए। माटि देबै ये कनिया? बेलगोबना के तऽ बड्ड मोन खराप छै, से माटि माटि कहलियै नहि खेलक। कहलियै बौआ, घरमे सुति रह। आ देखै छियै, इएह गहूँम 4 कट्ठाके भेलै, इएह झाड़ै छियै हम। केकरो जुड़बहु लए नहि हम गेलियै यऽ। तऽ लाउ कनि, अहीँके जुड़ा दै छी, तब जेबै। गहूँम झाड़ि लै छियै तऽ टोला पर घूमबै। नीके रहू, नीके रहू, सोहागवती रहू। कतऽ छनि बेलगोबना, हमरा कहत ने। माटि देबे करबै? देबै ने माटि। कनि मनि लगा देबै। देखियौ, घरमे सुतल है बेलगोबना। ठीक है, हम जाइ छी। ई जाके जाके जुड़ा आयब तिमी। हँ हँ, कनि झाड़ि लै छियै कनिया, तब हम जेबै। झाड़ऽ दिअ पहिने हमरा ई गहूँमके। मम्मी गए, मम्मी गए। कुछ नहीं, ई एही मौगी हेतै, हम बुझै छियै। सब बेर का पेड़ बुझे है ई। हरेक बेर हमरा मुंह पर नाइट झीर धऽ के भागि जाय। शीतल दिन आई बुखार तोखार लागल है, मन खराब है हमरा। हमरा मन खराब चल। आइए हम सुइया लऽ कऽ आयल छली ग, फेर हमरा मारि धऽ देलक। फेर हमरा मन खराब भऽ जायत, फेर सुइया लऽ कऽ आबऽ पड़त। जाइ छियै माय के कहै ला हम। मम्मी गई। की भेलौ बौआ? देखी ना, सुतल छलियै, कोन दिन मगे हमरा मारि दऽ कऽ चलि गेलै ग। देखै छियै जयनगर वाली मौगी के, हमरा बेटा के जे माटि दऽ के लेटा देलक हन। बोखार लागल छल, सुइया दवाइ करा के हम अनने छलियै, हमरा बेटा के माटि दऽ के लेटा देलक हन। दुनिया के पाइ हम एहि बेटा में खर्च केलियै। चल तऽ एकरा अंगना तू चल तऽ, जाइ छियै हम अखन ते देखा देलै मौगी के, हमरा बेटा के जेते माटि लगा देलक। यौ। हाँ। एहिमे अहाँके कोन सब्जी फेवरेट है, बताउ तऽ देखियौ। एहिमे? हम्म। सबसे पहिले अहाँ बड़ी के की कहै छै एकरा, हमरा बिसरि गेली, कथी कहै? बड़ी और कढ़ी। हाँ, बड़ी कढ़ी के बनाउ। और अपना मिथिला में तऽ ई तऽ मुनगा के तऽ सब्जी तऽ बढ़िया लगबे करे खाय में। मुनगा होइ है पतरका। हमरा फेवरेट है ई है, हमर फेवरेट है इहे, इहे बना लेब और बड़ी के कढ़ी बना लेब। और अहाँके जे मर्जी हैत से बना लेब। की जाओ, बनाउ गा। तऽ ई मतलब बड़ी कढ़ी बनाबे के पहिले ई सोजन बनाबिए? अहाँके जे सुविधा पहिले पड़े से बनाउ पहिले। तऽ हमरा नहि मन होया बड़ी कढ़ी बनाबे, हमरा मन है सोजने बनेते। आइ के दिन में नहि बनेबै तऽ फिर कहियो नहि बनबऽ देब हम, से पहिले कहि देली। साँझ में बना देब। एना कहूँ केलकै ग बड़ी कढ़ी लए। तऽ आइ हे पबनी के काल्हि पबनी? बुझलियै, आइ हे पबनी, आइ हे जुड़ शीतल, तऽ अखने अहाँके बना दै छी चावल आ ई सोजन के सब्जी। नहि, आइ अहाँके बनबऽ पड़त मुनगा के और बड़ी कढ़ी के बनबऽ पड़त। दूटा बना लिअ, कियाक तऽ आइ के दिन में गाछो सबके जुड़बऽ पड़े दऽ के, ताहि दुआरे बनबऽ पड़त आइ। सच में कही, मर्दा पागले है। कतऽ छह जयनगर वाली तू हमरा बेटाके जे एते मोन खराब छल माटि जे लगा देलहन से तोरा समझ नहि छलहन हम सुइया दवाइ करा के बेटाके लऽ लिया तू माटि दऽ के तोपि देलहक जा इलाज करबह ग जा। कैला खिसिया छथिन काकी? हिनका बेटा के मोन छनि खराब। हमरा तऽ बुझले नहि छलनि से मोन छनि खराब। देखलियनि हम सुतल पलंग पर, तऽ हम जाके चुपचाप धऽ देलियै, बुझलखिन? से नहि खिसियौत। आ हमरा मालूम जे रहितनि से बौआ के तबियत खराब होइ बेलगोबना के, तऽ हम नहि दितियै। इएह दुआरे बेलगोबना के कोने छनि। आइए जब बुझले बेलगोबना के मोन खराब है तऽ कैला माटि अहाँ लगा देलियै यऽ? यौ, हमरा नहि छल मालूम से ओकर बेलगमना के मोन खराब है। हम काकी लग आयल छलियै ने, तऽ कहलियै बेलगमना कतऽ छनि? तऽ कहलकै घरमे सुतले। तऽ हम चुपचाप गेलियै आ पोति देलियै यऽ। कनिकबे लोक लगबे है ना, एते के लगा देलियै पोत किया? कनि के छियै लगौने, आरो जान छै तऽ पोति ले ने। अजुका दिन है तऽ नहि लोक खेलतै। पिछलो बेर एनाहिए गेलियै ने आ शर्ट फाड़ि देलियै तऽ एनाहिए लए कहै लए काकी। काकी, जोर शीतल के दिने छलै, लगा देलकै तऽ की करबै अहाँ? ओकरा पता नहि छलै जेकरा मोने खराब है। अच्छा ठीक है, तू ही छला से छोड़ि देलियै। अच्छा जा, जाइ छी हम तऽ छोड़ि देलियै। एहि बेर हम तऽ दोसर रहितै, हमरा बेटाके जे पोति देलक, हम से 10 डंटा मारितियै, लेकिन बौआ कहलकै तहन हम छोड़ि देलियै हन, बुझलहक? चल बेटा चल।